तऽ अहाँ सब देख सकै छियै अखन गाँव घरमे पानि रेत बहऽ लगलै हँ, बाढ़ि जेना देखै छियै बाढ़ि। और एतऽ हमर शिवम जे यऽ से जाल लगेने शिवम केओ जाल शिवम के के एकरा देख देखै छियै रोड सब पर पानि लागि गेलै हँ और अखनो नहि पानि रुकलै हँ। और यहाँ एलहुँ हँ मंदिर में शाम के टाइम घूमे लए, तऽ पूरा देखलहुँ यहाँ मंदिर में मरम्मत कयल गेल यऽ, ताहि दुआरे मंदिर के स्थान में पानि नहि लागल यऽ। देख सकै छियै मंदिर तऽ केओ केओ देखने हेबै, पानि कते भरल छै रोड पर, पूरा जाम यऽ पानि, कते का पानि छै से देखियौ। मंदिर के पास रोड सब पूरा थाल से भीज गेल यऽ, अखनो पानि नहि छोड़ रहल यऽ। और नवका मंदिर बनि रहल यऽ पार्वती जी का, ओहो पास स्थापित हैत तऽ देखायब। अखन नीचा में छी वीडियो बनबै के चक्कर में, अहाँ सबके देखबै के कि मंदिर के स्थिति की छै, वहाँ देखेलहुँ हँ। देख सकै छियै कते पानि लागल यऽ। और जे नवका आदमी छी वीडियो में, ओ वीडियो पूरा देखब और कमेंट करब। अहाँ सबके ई डियोर के मंदिर यऽ नवदुर्गा स्थान के, फलाइ सरा के हमरा दिनो के देखा रहल छै, से देखियौ। कते पानि छै आ केओ मतलब जे नेता उता या नहि देख रहल। वीडियो में देख सकते हैं कितना बारिश हो रहा है। कहियो नवदुर्गा स्थान के डियोर में और मंदिर पर कते पानि छै ओकर व्यवस्था लगै के, एहि दुआरे कियाकि ठेंगुन भरि पानि छै आ दुर्गा पूजा आबै वाला छै, तऽ ओ नहि ने चलतै। आप सबका हाई स्कूल कितना पानी भरा हुआ है। अहाँ सब पोखरि के स्थिति अखने भरि गेलै हँ आ पानि अखन भइए रहल छै। आ फर्स्टे घाट पर एते पानि छै, ठेंगुन भरि, पेंट भीज गेलै हमर। तऽ आब की करबै? पोखरिमे दमकल सब लगवाउ। नेता सबके अहाँ सब कहियौ कि गाँव डियोर गाँवमे तऽ अहाँ सब पानिके निकास दुआरे जे अहाँके मतलब मुखिया नेता जे छै हुनका सबके कहियौ पानिके निकास करू। डियोर गाँवमे बहुत पानि लए कऽ समस्या छै बहुत किसानके, ओहि कारण नवदुर्गा स्थान यऽ एकर बाजूमे एते पानि लागि गेलै हँ। किया लगलै? कियाकि किसान भैयाके सबके देख सकै छियै एतऽसँ अहाँ सब कनि कते खेत छै, पूरा केचली सब लागल छै। किया लागल छै? किसान सब ओहिमे उपजा सकै। और इएह सब अहाँ सब कोनो नेता या जे भी अहाँके पहचानमे हुनका जरूर कहियौ और ई पानि डियोर गाँवके निकास करबै लए कहियौ। कनि कैमरा पकड़ाबै छी हम एक आदमीके, अहाँ सबके एगो रोड देखबाबै छी, पकड़ू तऽ कनि। देख सकै छी अहाँ सब दुर्गा स्थान के रोड एहन हालत रहतै और दुर्गा पूजा में एहन हालत रहतै भीड़ में तऽ की हेतै, से सब अहाँ रोड के नीचा देखा सकै छी। अहाँ सब रोड पूरा ऊंच नीच, ईटा ककरो चोट लागि सकै छै, खाली पैरे अखन घर से पानि नहि आबि रहल। तऽ आइ वीडियो के मुख्य उद्देश्य इएह छलै कि पानि डियोर गाँव में जे पानि लागि रहल है ओकर निकास करू।